केना छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब। आइ हम वीडियो ओहि गार्जियन लए बना रहल छी जे गार्जियन अपना बच्चा के अपना परिस्थिति से अवगत नहि कराबै छथिन। हर माँ बाप के दायित्व होइ छै कि अपना बच्चा के हर परिस्थिति से अवगत करैयो, आ यदि अहाँ तकलीफ में छियै ओहो बात अपना बच्चा से शेयर करियौ। किछु गार्जियन करै जे की छथिन तऽ अपना बच्चा के मुंह खोले से पहले ओकर हर चीज पूरा करै छथिन। एहिसे समस्या की उत्पन्न होइ छै कि जब ओहि बच्चा के लग कोनो तकलीफ होतै तऽ ओ भ्रमित भऽ जेथिन, व्याकुल भऽ जेथिन कि आब हम एहि समस्या के केना सॉर्ट आउट करियै। लेकिन यदि गार्जियन हर परिस्थिति से अवगत करेथिन तऽ हुनका बच्चा कतहु नहि भटकतै और हर परिस्थिति में डटि कऽ खड़ा रहतै। तऽ सुनैत हेबै कि लोहा के जते भी तपेबै तऽ ओ कुन्दन बनै छै। तऽ कहावत एना नहि बनल छै। अहाँ हर बच्चा के, जिनका भी बच्चा है, बच्चा से लगाव जरूर हैत। हर आदमी चाहै छथिन कि हमर बच्चा के कोई तकलीफ नहि होय, ओ मांगला से पहिले ओकरा हम पूरा करी। लेकिन कुछ यदि सख्त बनबै तऽ बच्चा भी अहाँके सख्त बनत। और बच्चा के अहाँ ई चीज नहि कहियौ कि बाप खड़ा है, अहाँके कोनो टेंशन नहि है, अहाँ जे मन होइए से करू, एकदम नहि कहबै। अहाँ कहबै कि अहाँ अपन, हम अपन पिताजी के मजबूरी देखियौ और तब अहाँ किछु काम करियौ। बच्चा के यदि शुरू से अहाँ ई चीज समझेबै तऽ बच्चा आगे चलि कऽ और बढ़िआँ बनत और कहियो अहाँके समस्या नहि देत। अखन हमरा समाजमे किछु बच्चा जिनकर गार्जियन एक्टिव नहि छथिन, ध्यान नहि दऽ रहल छथिन, हुनकर बच्चा पढ़ै लए नहि चाहि रहल छै। जब ओकरा पता चलै छै कि गार्जियन सोचै छथिन कि हमर बच्चा बदमाशी बेसी करै है, हिनका हॉस्टलमे डालि दै छियै, आ जब हुनका पता चलै छै कि आब हॉस्टलमे हमरा डालि देत तऽ ओ कतहु भागयके कोशिश करै छथिन, अपना घर छोड़ैके कोशिश करै छथिन, पढ़ैके कोशिश नहि करै छथिन। ताहि दुआरे हर गार्जियनके ई सोचबाक चाही कि अपना बच्चाके हम परवरिशमे कतहु कमी नहि रहऽ देबै, लेकिन हुनका साथ साथ हर परिस्थिति से अवगत करेबै। यदि परिस्थिति से अवगत करेबै तऽ ओकरा पता लगतै कि हमर बाबूजी, हमर माँ जतऽ से पैसा लाबै छथिन, कते कठिन से पैसा लाबै छथिन, हमरा कठिन कते कठिन से पढ़ा रहल छथिन, तऽ ओ कहियो गलत कदम नहि उठौतै। आ एक बार उसका दिमागमे जरूर हेतै कि हम जे घर छोड़ि कऽ कतहु चलि जेबै तऽ हमर माँ बाबूजी बहुत परेशान हेता। ताहि दुआरे हर गार्जियनके दायित्व बनै छै कि अहाँ रोजमर्राके जिन्दगी जी रहल छियै तऽ ओहिमे साथ साथ अपना बच्चा पर भी ध्यान दियौ। स्कूल जाउ, स्कूलमे टीचर से बात करियौ कि हमर बच्चाके प्रोग्रेस छै कि नहि छै, हमर बच्चा आगे की करतै, हमरामे गलती छै या स्कूलमे गलती छै। ई सब डिस्कस टीचरके साथ बैठ कऽ जरूर करब, नहि तऽ आगे चलि कऽ बच्चा अहाँके खर्चा तऽ हैत लेकिन बच्चा अहाँके बनि नहि पाओत। ताहि दुआरे हर गार्जियनके ई दायित्व बनै छै कि अपना बच्चा पर किछु टाइम दऽ कऽ अपना बच्चाके बारेमे समझथिन।